हरेक माल, हरेक माल 10 टके, हरेक माल, हरेक माल 10 टके, ले जाए जाओ। हरेक माल 10 टके, ले जाए जाओ। सामान का छुबैत के दिले बक ले ला, सब दिन के बक ले ले रे, मुंह लगा मात्र कहीं ना। हरेक माल 10 टका। ठीक छै भैया, ठीक। हरेक माल, हरेक माल 10 टके, हरेक माल, आ जाओ जाओ, ले जाए जाओ। हरेक माल 10 टके, लिया लिया। दीदी, बड़ नीक सामान सब छै ये। हाँ दाई के ठीके कहली। आ बड़ देखी नीक। ना गुड़िया। आ ई गुड़िया लेबै भैया, उ गुलदस्ता वाला फूल निकाल दियौ तऽ दुईटा। केना दै छियै? बाद में दाम पूछबै। ई। हाँ, लाल वाला दियौ ने भैया, हम अपन पति देव के देबै, बर्थडे अरे छै। एकटा शीशा भी निकाल देबै। हाँ, ई बढ़िया छै। आईना जे छै। आ ओकर बाद में भैया उ साबुन रखे वाला, उ साबुन रखे वाला उहो दियौ। आ दीदी, हवा चश्मा गे ले लेना, चश्मा ठीक लागै छै। हाँ हाँ, चश्मा उ ठीक लगै छै, चश्मा दऽ दियौ। छोटका साइज की बड़का साइज? बड़का साइज अपना लगेबै, छोट छोटके साइज यऽ, खाली छोड़ि दियौ, नहि लेबै। धिया पुता भेल या? धिया पुता अखनी नहि भेल छै, आब होय वाला छै। छोड़ आ दियौ गुलदस्ता 10 दियौ रुपया। तऽ फूल वाला, फूल वाला दियौ ना। ओ बगल में छै से। ई। हाँ, हाँ, दूटा दियौ। ई दियौ तऽ ई मोच, ई गला मक निकाल के। ए, सामान सबके दाम ई कहू कथी ना। छै यौ? ओकर बाद खाली दिया दिया। भैया, दियौ ने तब दाम निकाल कहै दियौ छी। ना, निकाल लेबै भैया। हाँ, लेबै। निकाले में भीड़ पड़े छै ना। हाँ, निकाल दियौ। आ देखियौ तऽ ई कथी छै यौ? ई सब जे बर्तन अथी करे वाला सब। दीदी, बंदूक लेबही? बंदूक? हाँ। हाँ। ला लो, उ बौआ ला, भाई जे छौ एगो तकरा। बंदूको निकाल लेबै। जल्दी जल्दी निकाल दियौ ने भैया, लेट भेलै। आया देखियौ मोबाइल। भैया, जल्दी जल्दी धक ना, ग्राहक सब आइ बहुत वहाँ आयल तऽ छौ। मेला छुट्टियो जेतै, जल्दी दियौ ने भैया। हे, ई मोबाइल सब छै। ए, यहाँ से निकालियो ना, यहाँ से नहीं निकलैया। भैया, निकाल के दै छौ ना। आ मोती लिअ। पूरा लेबै ना। एगो और निकालू ना, देखबै नीक हेतै तब ना। एकटा और निकाल दहो। हाँ, ई नहीं नीक छै। हाँ, दोसर निकाल। ठीके छै। एहिमे से निकालू। मोबाइल ले लेना दीदी। ई मोती नहीं नीक छै, बक, नहीं लेबै, और देख ल। हाँ, गुलदस्तो नहीं लेब। हाँ, ओहो इहो नहीं नहीं लेबै। ए, मोती दुईटा देलियै कि एकटा? की भेलै? भाई, एक देलियै हन, एकटा तऽ एहिमे लागले हन। ए, बेसी चालाक इने बनू की? ई निकाल दो ना, ई लेब, ई नहीं अच्छा। मोती एकटा की भेलै? ई उ राखि देली भैया, अहाँ रख। ई की छियै? देखियौ तऽ, ई रखलियै ने, ई देखियौ तऽ। एहिमे हम लगा देलियै। रे, की करे छी रे? या दू भैया, टा। चल दाइ, नहीं लेबै, चल। एते सामान निकालिए, सामान सब कहाँ छै? अच्छा, बाद में खोजे, पहले दियौ ना उ बड़ा। हाँ, दुनू सब मोती रखने हम जाइ राखि छी। तऽ देने छी। हाँ, एकटा आरो दियौ। ए, रख तऽ देने छी रे फेकना। हाँ भैया। एकरा पर हमरा शंका बुझाइए। हे, की भैया? की बुझाइ छै तोरा? हाथ चोर नजर आबै छै? मुंह थोड़ि देबौ अखनी। ए, फट। मुंह सम्हार के बाजू की। मुंह सम्हारि कऽ तू बाज, कह देलू तोरा। एकर दी कैपेसिटी नहीं छै बाजे के। अहाँ के कैपेसिटी नहीं बचे सामान के? बेचै छै। एते सामान चले से की भेलै? या मन उ की चीज? देखियौ तऽ, तऽ एक औरत पर इल्जाम लगो छै, आब तऽ देखो तऽ। ए बाप रे, औरत तऽ भला भला आदमी है जे भला साध आदमी नहीं बाबा होइ छै तऽ सामान लै लए आयल छी यार, केहन आदमी छै? अरे फेकना। हाँ भैया। अरे, एकरा के एकरा दी चेक करते रे। मुहे थोड़ि देबै लेडीज पर एको बार हम चेक नहीं करबो करतै। भैया, तू यहाँ करक तऽ तलाशी। बड़ी बुझै। ए। नहीं लेबो तोर दुकान से, तू की करबो हो? चल, नहीं ले, चोर बनाबै छै। एहने आदमी सब छौ गाय के चोरी कहै छै बन बनबै। 5टा गुलदस्ता देने रहिए, 4टा मोती देने रहिए, हे देने से सब कहाँ ओ छै? भैया, तो तोरा की नजर आबै छै? चोर नजर आबै छै, जेना तू शंखा लगबै छै आ दिमाग सामने में। तऽ अच्छा। मुँह कान तऽ छोड़े जकाँ लगै छौ की? छुछुंदरा ए। ए। मुहे कान उतारिए तऽ बोलेबै लोक सब का। छुटेरियत रे। बोलेबै एखन ठीक हाँ है। भैया। अखन तोरा हम भैया। महिला पर एक इल्जाम तोरा लगा रहल छै, नहि। केहन मनुष्य छै यार। मनुष्य मनुष्य ने के तऽ कनी झाड़ बुझाइ छौ। तऽ तू किया हमरा इल्जाम लगेला चोरी कर के कहि एने माते पछाड़ी माते घुरा हे देखा तऽ। किया घुमतै? देखो, पछाड़ी में कथी छै? कहाँ छै कुछो? देखा तऽ, कहाँ छै कुछो? देखा तऽ, पागल। साड़ी हटा तऽ। साड़ी हटेते मेला। गई म्या, ई केहन रहैया मार खाए वाला। ई तऽ पूरा मार खाय वाला छै, कहै छै साड़ी हटा। ए, तोरे आर के मार खाय वाला छै। देखा, लैपटॉप कैसे से मुंह फोड़ देतो। ठीक है। मार क्या दो ना छोड़ी हाँ, साहब। तोरा मुंह से फोड़ देबो। साड़ी हटेते मेला। अरे फेकना। हाँ भैया। अरे, लेडीज पुलिस के बजा दे रे। बोलो। हम जाइ छियै बजबै लए। बोलो बोलो बोला दे, बोलो जानो बजवा। जाओ, बोला के ले लेडीज पुलिस के। एते भैया, हम बजा के लाबै छियै सामान लेडीज पुलिस के। जल्दी बोला। ए। कथी कहै छियै? आर पर हमरा शंका बुझाइ रहा, हमरा बाहर आबऽ देता। जाओ जाओ, बाहर जाओ। या। आ बोलती ठीक क्या होइया? ठीक से दीदी, एकरा छाप आ बोलती, ई हमरा चोर कहलकै, एकरा तऽ आइ ठीक हो, एकरा मारा। ए। हां, की कहै छ? देखियौ। कथी कथी? ए, एने माते घुर के। कतऽ घुरबी? अरे, माते घुर ना। कथी घुरतै? देखियौ कथी छै। देखो, कहाँ कथी छै? ए, कनी गे, तोरा खोछा उगल लगै छौ, देखा दा। हाँ, बच्चा छै पेट में भैया हो। बच्चा छौ? हाँ, 5 महीना के बच्चा छै पेट में। बच्चा छै तऽ एते जोर से बजै छी का तऽ गड़बड़ हेतौ ने गे। तऽ ताहि दुआरे तू भे परेशान किया कर छै? जाय दह न तऽ। ले जो। जाइ छियै की भैया? कपड़ जरुआ तोरे के इल्जाम लगेबै। चोरी के इल्जाम, लेडीज के इल्जाम, चोर के इल्जाम। चोर छी हम सब। चोर छी हम सब। लल्ला पर जरुआ कहा के। अगे कदम भैया देखियो गे। बच्चा छै पेट में तै ऊंच लगै छै। ए मारे बेर में बच्चा नहीं छौ। भैया जाइ छी, पेट दुखाइ छ। अरे फेकना छ रे। अगे बाप गो, सब लूट के लागे चल गेलै छौड़ी सब। हाँ भैया कह की भेलै भैया? खाइ बेर में को बेर ना आबै छै गो बा, सब छोड़ी सब सामान लूट के लागे चल गेलै। आ कहलियै तऽ कहै छै पेट में बच्चा छै उगल छै, सामान सबटा चोरे छै रे। देखी एक बेर पुलिस को ले गेलौ रे। गेल छलियै लेडीज पुलिस के ले, आइ छुट्टी छै भैया। अरे अपने दरबार जाकर जो देखिए उघारते सामान हो ना बाद में रास्ता में जो ना रे दुकान को लूट ले गो बाबू। अगो हम कल गलिए हन चोरनी लोग साहब जे भोरे भोर लूट के चल गेलो गो बा।